ई छथिन हमर भौजी, पेशासँ शिक्षिका छथिन। हिनका हाथमे पानि चढ़ल जे एकरा की कहै छै, कैंडुला से लागल छनि। आइ जितियाके आइए 5:30 बजेके बाद पारण होतै। अखन लगभग कते 1:30-2 बजैत होतै। रातिमे हिनका पानि चढ़लनि 3 बोतल। सब आदमी कहैत कहैत रहि गेलनि कि बुआ अब एहन अवस्थामे अब व्रत कयल जाय कि नहि कयल जाय, से केहनो आदमी पड़ि जाइ छै दुविधामे। मुदा हमरा अपना बुझाइए कतबो हिनका कहलाके बादोमे एहि अवस्थामे जिनका पानि चढ़लनि आ ओ ई जितिया व्रतमे छथिन, ई हठयोगी। पहिने जान रहतै तहन व्रत होतै कि केना, किया नहि अथी केलियै, किया व्रतेके लेल व्रत टूटि जेतै ताहि लए दवाइ खेला कहलकै तबियत खराब भऽ गेल बेसी, पेट भरै खूब। आ तैयो नहि छोड़लियै? तैयो नहि छोड़लियै। जय हो, जय हो माताजी सब।